अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। भारत सरकार रूस सं तेल खरीदे केर संबंध में अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंपक बयानक जवाब देलक अछि। विदेश मंत्रालयक प्रवक्ता रणधीर जायसवाल बृहस्पति के कहलनि जे काल्हि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आ राष्ट्रपति ट्रंपक बीच कोनो तरहक बातचीत वा टेलीफोन कॉलक बारे में हमरा लग कोनो जनतब नहि अछि। एहि सं पहिने भारत अमेरिकी राष्ट्रपति केर एहि बयानक जवाब दैत साफ साफ कहलक कि ओकर आयात नीति राष्ट्रीय हित पर आधारित अछि। उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ काल्हि बिहार विधानसभा चुनाव प्रचारक दौरान महागठबंधन पर तीखा हमला केलनि। ओ आरोप लगौलनि कि राष्ट्रीय जनता दल, कांग्रेस आ ओकर सहयोगी देशक मतदान केंद्र पर बुर्का पहिरे वाली महिला के पहचान के संबंध में चुनाव आयोगक निर्देश के विरोध के विकास बनाम बुर्का के नव शरारत में जुटि गेल अछि। छठ पूजा के फोटोग्राफी लेल इंटैक पटना चैप्टर एवं फेडरेशन ऑफ इंडियन फोटोग्राफर्स के संयुक्त तत्वावधान में नेशनल फोटोग्राफी सैलून 2025 केर आयोजन कयल गेल अछि। एहि में देश विदेशक फोटोग्राफर्स छठ पूजा के फोटोग्राफ्स सैलून केर वेबसाइट पर दर्ज क प्रतिभागी बनि सकैत छथि। इंटेक बिहार राज्यक संयोजक भैरव लाल दास एवं सह संयोजक डॉक्टर शिव कुमार मिश्र बतौलनि कि एहि सैलून में monochrome, colour, world in focus section बनाओल गेल अछि। एहि लेल विशेष रूप सँ निर्मित वेब पेज के लिंक अछि H T T P S colon double forward slash I N T A C H dot C O dot in. एहि पर ऑनलाइन रजिस्ट्रेशनक व्यवस्था अछि। गृह मंत्री अमित शाह बृहस्पति के छत्तीसगढ़क उत्तर बस्तर स्थित अबूझमाड़ के पहाड़ी जंगल इलाका के नक्सल मुक्त घोषित क देलनि। ई पैघ घोषणा एहि समय में भेल जखन कि 170 नक्सली आत्मसमर्पण क के मुख्य धारा में शामिल होयबाक निर्णय कयलनि। शाह एहि सभक स्वागत करैत कहलनि जे हुनका लोकनि हिंसा छोड़ि के भारतक संविधान में विश्वास जतौलनि अछि। ई एकटा साहसिक आ सराहनीय कदम अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आंध्र प्रदेशक श्रीशैलम में स्थित श्री शिवाजी ध्यान मंदिर आ श्री शिवाजी दरबार हॉल केर भ्रमण केलनि। हुनका द्वारा भगवान मल्लिकार्जुन स्वामी आ देवी भ्रमराम्बिका के दर्शन कयल गेल। प्रधानमंत्री मोदी कहला जे श्रीशैलम में होयब अत्यंत आनंद के विषय अछि। 2025 केर बिहार विधानसभा चुनावक लेल सब राजनीतिक दल मैदान में उतरि गेल अछि। तेज प्रताप यादव जखन अपन नामांकन दाखिल केलनि त बहिन रोहिणी आचार्य अपना के नहि सम्हारि सकली आ चुनावक लेल शुभकामना देलनि। स्वयंसेवी संस्था जन कल्याणकारी सह शिक्षा विकास मंच श्यामपुर के कार्यालय में मिसाइल मैन केर नाम सँ विख्यात पूर्व राष्ट्रपति डॉक्टर एपीजे अब्दुल कलामक जयंती के उपलक्ष्य में एगो श्रद्धांजलि सभा आयोजित कयल गेल। कार्यक्रमक शुरुआत डॉक्टर कलाम केर तस्वीर पर माल्यार्पण क के कयल गेल। वरिष्ठ साहित्यकार बुद्धिनाथ झा के एहि वर्षक प्रतिष्ठित यात्री चेतना पुरस्कार प्रदान कयल जायत। अपने के जनतब दऽ दी जे प्रतिष्ठित संस्था चेतना समिति पटना द्वारा मैथिली के प्रख्यात साहित्यकार वैद्यनाथ मिश्र यात्री के स्मृति में वर्ष 2000 सौ प्रतिवर्ष यात्री चेतना पुरस्कार मैथिली के ख्याति प्राप्त साहित्यकार के प्रदान कयल जाइत अछि। बिहार विधानसभा आम चुनाव 2025 के सफल, शांतिपूर्ण आ निष्पक्ष रूप सँ संपन्न करे लेल बुध दिन प्रमंडलीय आयुक्त कौशल किशोर के अध्यक्षता में वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम सँ समीक्षा बैसार आयोजित भेल। एहि बैसार में सीमावर्ती जिला के प्रशासनिक आ पुलिस अधिकारी के बीच समन्वय पर विशेष ध्यान देल गेल। बिहार विधानसभा आम निर्वाचन 2025 के तैयारी के क्रम में 37 राजनगर विधानसभा क्षेत्र के तहत प्रो ऐप मोबाइल एप्लीकेशन के माध्यम से मतदान प्रक्रिया के लोड टेस्टिंग 17 अक्टूबर के यानी कि आय कैल जायत। एहि दरमियान मतदान दिवसक भांति भोर में 5:30 बजे से मॉक पोल शुरू भ के साँझ 6 बजे धरि विभिन्न चरण में वीटीआर यानी कि वोटर टर्नआउट रिपोर्ट के प्रविष्टि कैल जायत। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू website mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।